मधवापुर प्रखंड के साहरघाट थाना क्षेत्र के अवारी गांव में शुक्रवार को भी आध्यात्मिक माहौल बना रहा। सुबह से ही गांव के ग्राम डिहवार स्थित ब्रह्मस्थान परिसर में भगवान श्री राम, माता सीता, लक्ष्मण, हनुमान जी की पूजा पाठ पूरे विधि विधान से की गई, जिसके बाद से दोपहर तक रामधुन भजन कीर्तन चलता रहा। इसी के बाद प्रसाद का भी वितरण होता रहा, जो शाम तक अनवरत रूप से चलता रहा। आपको बता दें कि अवारी गांव में हर वर्ष बड़े ही धूमधाम और उत्सवी माहौल में रामनवमी का आयोजन होता है। रामनवमी को लेकर अवारी में गुरुवार को ही भव्य जुलूस निकाली गई थी, जो आकर्षण का केंद्र बना रहा। खासकर झारखंड से आए ताशा पार्टी को देखने और सुनने के लिए दूर दूर से लोग पहुंचे हुए थे। हाँ, ई 3 साल से हम यह कंटिन्यू कर रहल छी। ककरो परिवार में भेल नहीं भेल, 600 कूपन हम बटलहुँ। 600 चूल्हा हमरा गाँव में ये, 600 चूल्हा के प्रत्येक चूल्हा पर 1 टाका डिब्बा लड्डू के, ओहो में मनेर के लड्डू। मनेर के लड्डू। मनेर के लड्डू। महंगा लड्डू। हाँ, घी के लड्डू। घी के लड्डू। घी के लड्डू। आधा किलो का। आधा किलो का। प्रत्येक परिवार एक। तो एक गाँव के हर घर में जेतै ई प्रसाद? प्रत्येक घर में जेतै। कूपन अहाँ पहिले बांटि देने पहिले छी? बांटि देने छी, 3 दिन पहिले बांटि देने छी। आर अखन कूपन लऽ के एथिन? एथिन, प्रसाद लऽ के जेथिन। वाह, ई कतेक साल से भऽ रहल छै? 3 साल से कंटिन्यू भऽ रहल छै। 3 साल से। जी। एहि बेर पहिला दिन सुंदरकांड 26 तारीख के केलहुँ, धूमधाम से पूजा पाठ भेलै। आ आइ रामनवमी छलै तऽ आइ भेलै, तऽ ओहिमे सुंदरकांड के प्रोग्राम छलै, तकर बाद पूजन छलै, प्रसाद वितरण छलै, कुमारि भोजन छलै, बटुक भोजन छलै, ब्राह्मण भोजन छलै। एहिमे किनका किनका योगदान रहै छै? पूरा ग्रामीण के योगदान? ओहिमे चंद्रभूषण झा छथि, वनली चंद्रभूषण झा ई मंदिर बनेला, चंद्रभूषण झा सब किछु कऽ रहल छथि। चंद्रभूषण झा अकेले? हाँ, अकेले कऽ रहल छथि, हुनकर हमसब संग दै छी। ओना डिहबार तऽ गाँव के छथिन, सब पूरा गाँव के छी। एहि माध्यम से की संदेश दिअ चाहै छी? एहिमे की संदेश दियौ जे मानि जे राम जी के अनुकरण करा, सब राम जी के बुझे, राम जी के जे मर्यादा पुरुषोत्तम नाम रामायण पढ़ ले तो ओकरा सारा ज्ञान लाइफ के भऽ जेतै। हमरा की करबाक? परिचय। हर्षोल्लास के माहौल छै गाँव में। हाँ, पूरे हर्षोल्लास के माहौल देखे रहल छियै जे प्रसाद वितरण के भी। परिचय दिअ। सतीश चंद्र झा नाम है गाँव।